पक्का पिटबाई द बलम जी, ओ पक्का पिटबाई द बलम जी, दिल्ली सहारा में पक्का पिटबाई द बलम जी। कहलिए की खा लेली? हाँ। बैसू ना। बैसब नहीं, बैसे ला नहीं कहू। सब कोई इंतजार करे थे हमार। अच्छा ठीक छै, कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै, अब खेलिए तऽ अब सुति थोड़े रहबै। सुनू ना, सुनू ना, घूमऽ बोले जाइ छियै? हाँ। कहली अहाँके शौख नहि होइया जे पक्का कोठा के घर सब बनबै जाइ छै, हमरो बना देती? हमरो बड़ा शौख होइया जे पक्का कोठा के घर रहै, छत पर हम दौरी पारती, पथार धरती, समेटती। माटि के घर में देख साले साले हमरा जे हाथ छिला जाइत रहैया, एम्हर से ढहै छी तऽ एम्हर से लेबै छी, एम्हर से लेबै छी तऽ उम्हर ढहि जाइ छी। की विचार है? कहलिए कि पाइ कौड़ी के व्यवस्था कऽ के एकरा तोड़बा दितियै आ दुइये गो कोठली अहिना जेना छी तहिना की करतियै जे नीचे ऊपरे ढाल दितियै, यानी एकरा तोड़बा देतियै। हाँ, अब ककरा एहन घर देखै छी? हे, एकरा कहै छ तोड़ै लए? एकरा तोड़ऽ के मतलब भेलै हाँ जे अपन जे पुरखा जे हमर मरि गेलै ने, बाप दादा, हाँ। जे ई घर बनेलकै तकरा छाती पर कोदारि चलाना है। ई कोन बात भेलै? ई हमर बनायल छै, ई हमर बापे बना के गेल छलै। आइए जहिया बियाह करऽ के रहै अहाँके, हाँ, तऽ कहलियै जे ईंटा गिरबेने छी, तऽ ईंटा तऽ सहीमे वएह एक टेलर गिरल यऽ, ओहूमे से कोन वएह कहै छी जे भैया करनी सब चोरा चोरा के लइए जाइ छी घीच घीच के सब अपन काजे नहीं बनेतियै ईंटा ओही दुआरे। लेकिन एक दिन रातिमे सुतल छलियै ने, हाँ, तखन जे छै से हमर मायके सपना एलै आ माय कहलकै बौआ एते हमरा मरलाके बाद हम एते बेगाना भऽ गेलियौ, पराया भऽ गेलियौ जे हमर अर्जल हमर बनायल घर आ तकरा तू तोड़ि कऽ पक्का के घर बनेला। ओही दिन हम अपना मोनमे ठानि लेलियै जे नहि, पक्का के घर नहि रहतै, फूसे के घर रहतै। आ देखियौ पक्का के घर बनेबै तऽ कते समस्या होइ छै, रौद हैत, छत धीप जायत, देवाल धीप जायत, गर्मीए गर्मी लागत। तऽ ओ धीप जायत तऽ ओकर तऽ अहाँके फिकिर भऽ गेल, हाँ। लेकिन एहिमे जे ढुक जाइए कुत्ता बिलाइ तकर फिकिर तऽ नहि होइए। हाँ, एगो बात कहू, मरल घोड़ा घास खाइ छै। हम अहाँके 5 साल के बच्चा दूध पीबा नजर अबै छी जे दूध पिलाइ छीन के फेंक देबै, हमरा जे सिखबै से सीख जेबै? आँय, मरल घोड़ा घास खाइ छी। जे अहाँके माय आ बाबू सपना माय आके कहि देलक अहाँके जे हमर चेन्हासी घर नहि तोड़ी, ककर बाबा दादा के पुरखा के देल बनायल कहै छी जे सम्पत्ति हटा के दोसर ई टूटतै तऽ अहाँ नीक जकाँ एहि जगह पर महल बनबै ने, तऽ कहै छै ओ पितृ लोकके तऽ आओर खुशी हुअ के चाही। नहि, हमर है हमर हमर माय बाप के जे इच्छा छै सएह हेतै। एहि घर के पड़तै पक्का वाला करतै, एते ठंडा है, नीचा में बिछा के सुति रहू, ये पंखा लगबै छत में, एते बड़का रड टांग के, हाँ। एहिमे बड़का पंखा लगबै, खूब घनघनायल रहतै आ खूब हम अहाँ जे बतियबै ने तऽ आवाज गुंजैत रहतै। कनि बार के गीत जे अहाँ गुनगुनबै तऽ लगतै कि एकदम मोहम्मद रफी गा रहल है, बुझली? तेहन कहलियै कोनो उपाय कर्जे लऽ लिअ, कर्जे लऽ लिअ, एकरा तोड़ के अखनी अखनी बरसात के समयो नहि छै, महीना दिनमे तऽ बढ़िआँ ढंगके घर तैयार भऽ जेतै। जाउ। हे, एते बुद्धि हमरा नहि सिखाउ। हाँ, एकरा यदि कहब तऽ नीकसँ जे छै ने लेबा देबै, चूना दोसर कऽ देबै, डिजाइन बना देबै, ऊपरमे खड़ दऽ देबै आ पंखा अहूमे लागि जेतै। हमरा खड़ के घर चाहबे नहि करी, हमरा चाहिए महल। हाँ, तऽ हमरा नहि चाही पक्का के मकान। पक्का में हम रहल छी, हम पक्के में। पक्का के मकान बना दियौ। काल्हि कहबै ओहिमे कथी होइ छै छिछलऽ वाला से लगा दियौ। टाइल्स धीरे धीरे लागि जेतै, धीरे धीरे लागि जेतै। बाप देतनि हिनकर रुपैआ आनि आनि कऽ। बापे के भरोसे बियाह कऽ के आनले छियै तऽ? हाँ, तऽ अपना भरोसे आनले छी ना। हम फूसे वाला घर, हमरा महल चाही, हमरा पक्का के घर दोसर के देख के हमरा हमरा पक्का के घर चाही, पक्का के घर चाही। करऽ के रहे तऽ बाप रे बाप ईंटा कर्जा लऽ के की की कऽ के कहै छी जे ईंटा गिरा के चलि गेल रहौ, जे कहतै कि बाप रे बाप ईटा के घर पीटे वाला छी, महल बनावे झाड़ा वाला छी। फिरऽ वाला कहबै तऽ आइलियो तऽ पक्का। देखलियो जेहो ईटा रहू सेहो हाथे हाथे चोरी भऽ गेल। जब बनेबे नहीं करबै जाने तऽ चोरी दही, नहीं करतौ। जाने दही, फेर जाए खरीद न लेबै, दही। फेर ए खरीद लेबै। आटे है ना सोहरल जाए। जे अटै छै छिते ना पक्का सोहरले जाए। पिटवाइ दसन रजनी जी। हाँ तऽ नहीं घर द्वार बनेबे दिल्ली तऽ शहर में। नहीं घर द्वार बनेबे तब तऽ हो गेलो। तब तऽ हमर माथा कहाँ अच्छा, शांत चल रहऽ जो, वाला। भाग जो, अब जो किया ना, जाओ? जो किया ना, जाओ? हैं? किया जाओ? किया जाओ? किया जाओ? कंजूस पक्का हा घर बना दिया। कंजूस हा कही के घर केना नहीं बनबै छै पक्का के सेहो ने देखै छी हम। बाप रे बाप, जाइ छियै कनि दुकान पर किछु सामान लऽ लेबै। भेंट होइ छै ने यौ, अहीं के खोजै छलहुँ हम। की? बुझलियै, खोजै छलहुँ पैसा की कहै छै हमरा दिअ, बुझलियै? आ पैसा देबै अहाँ तहन हम ईटा भट्ठा वाला के देबै आ घर बनेबै। पैसा दऽ देब बाद में, बुझलियै? अखन हमरा पास में पैसा नहीं है। बाद में यौ हमर घर चुबैया, देखै छियै मेघ लागै छै, पानि बुनी हेतै तऽ हम कतऽ देबै सब परानी से कहू तऽ? पहिले देखै छियै एलिवेस्टर हमर फूटि गेल छै। एलिवेस्टर बताउ फूटि पहिले। गेलै तऽ पैसा जखन हेतै तखने ने दी, हैं? कि चोरी चोरी कऽ ली और दऽ दी अहाँके, हैं? एना नहि होइ छै, बुझलियै? जे पैसा दऽ दिअ चोरी डकैती, चोरी करू डकैती करू किछु करू अहाँ, लेकिन हमरा पैसा चाही, पैसा। अहाँके की कहने रहू लेबऽ से बुझलियै? पहिले की कहने रहू कि 6 महीना में हम अहाँके देब, हैं? 6 महीना 2 भेलै महीना ने, 2 महीना भेलै, अहाँ बेसी दिन गनै छियै। चलू नहि कऽ देब अखन, नहीं है पैसा, कतऽ से दिअ? चलू नहि एक देब। तऽ हमरा जॉब नहीं लागि रहल यऽ, ऊपर से अहाँ जे छै दिमाग खराब करै छी। जॉब अहाँ करबै तब ने, घुमल फिरै छियै सौंसे गाम में तऽ केना अहाँके पैसा मिलत? से अच्छा कहू पहिले। अहाँके पता है हमरा बारे में ने? हमरा बारे में पता किया नहि रहत हमरा? गाँव घर के लोक है पता नहि रहतै? अखन हमरा पास हाँ? पैसा नहीं है, अपन दोसर से लिअ अपन घर बनाउ। हम ओतेक नहि जानै छी, अहाँ घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिक जाउ, बुझलियै? हमरा पैसा मुँह से चाही, मारि के पैसा। बाजू, मुँह से मारि के बुझलियै? बाजू। क्या मुँह से मारि के बाजू, क्या मुँह से मारि के बाजू? मतलब आँय? घर घरारी बेच दिअ? हाँ घर घरारी बेच दिअ हमर। किछो पाइ बाजि दऽ। दै छियै अहाँ सब। लाइबर में कोइ नहि जानै, देख पूरा गाम के लोक जानै। खुद जनाबै छियै अहाँ जे हमरा पास में एते पैसा है, एते पैसा वाली छी हम। पैसा वाली छी, अहाँके पैसा कथी कऽ देब? आँय? नहि छलै तें लेब, हाँ, नहि छलै तें लेब, हाँ। किया नहि अछि? कमे समाजी करै लए चारि दुनिया, आँय? भाषण नहि काल करू से काल अहाँ छी। अहाँ घर खाइ छी कहियो पुछबो केलहुँ अहाँ, हैं? देलहुँ तऽ हमरा तऽ पुछलहुँ कथी? आँय? हम कतौ कथू करी? अहाँके बैखत गछने छी हम, पाइयो दियन लऽ कऽ खाइयो लए हिनका दियन। हाँ तऽ चुपचाप रहू, जहिया हेतै तहिया देब। धारने छी हम। जहिया हेतै तहिया देब, जाउ तबियत खराब भऽ जायत। हमरा पैसा दिअ चुपचाप, बुझलियै? नहीं है पैसा, बुझै छियै? नहीं है पैसा, नहीं, बेच चुपचाप दिया, जाओ। नहीं बेच नहीं दिअ। नहीं देब। बेच दिअ, बेच जाओ, दिअ, अहाँ जे बेचबाक यऽ से, लेकिन हमरा पैसा दिअ। नहि देब तऽ मुखिया सरपंच के बजायब, पंचायत के बैठायब, एहिना नहि छोड़ देब, बुझलियै? मुखिया अपन मुखिया कथी करते ये? हाँ, मुखिया काहे कथी नहि करते? साइन करबेने छी, साइन। ओ सर मुखिया सब हाँ, कथी बाजै ओकरा धर्मा साइन लग में? करने छी, कागज पत्तर बनल यऽ, हाँ एना जाओ, थोड़ी भेल यऽ, जाओ से मुखिया के कागज बजा लियो, आ वार्ड सदस्य के बना लियो, 10टा वार्ड समाज के सदस्य। राखू। सबके समाजो के बजा के पूरा हाँ। पंचायती बैठाबा तखन की ये कहै छै की समाज करब, बुझलियै? सार समाज हमरा लग में बाजत, ओ हैं? सार, अहाँ कथी छियै ओकर बहरै? जाओ चुपचाप जाओ। भाषण करै छी खराब खाली। करै छी दिमाग खराब पैसा करै ले छी। जैसे समाज के बैसा के बैठायब के तबियत खराब बड़ अहाँके दया लागत तऽ तुरते लऽ कऽ दऽ देतौ यौ, बुझलियै? तबियत खराब भऽ जायत। भाषण करै छी खाली, हमर पाइ लऽ कऽ दिअ, हम घर बनायब से हम कहि दै छी, आ नहि देलै तऽ जे से कऽ हम छोड़ि हाँ जे ने से कऽ दै छी अहाँ सब। अगे सब दिन एकेटा बात केना कहियै? मारला हुमचैत रहै छै। तो कही ई कहै छै अपन जे तोहर बाबा पुरखा जे रहथुन बनेले रहथिन घर तऽ पाछा से घर तोड़ के आ पापा बनेलखिन कि नहि बनेलखिन? ईंटो गिरल छी, एकरा मन के बदमाशी छी। कहै छी ना हमरा पूर्वज के बनायल यऽ घर, ई खर वाला घर हम हटा नहि सकै छी, ई खर वाला घर हम हटा नहि सकै छियै, ई एतै रहतै अहिना रहतै। तऽ हम कहली दोसरो तऽ बाड़ी में 2 आना कम से कम पक्का वाला घर बना ली, तऽ ना ओ ईंटा आधा से बेसी मायके चोरी कऽ के लऽ गेलै लोग, समझले? ककरा सब बतियाइ छै? अतौ तऽ साँझ में गप करा देबो, लेकिन के देब? बैसू ने। आ के की जाने गेलियै एकरा माथ में की बुढ़बा के ढुकल छी से नहीं जान। एकोटा कहना मानबे नहीं करै छी हमर। अखन के समय में ककरा खर के फूस के घर छी गे? आ जब बाद में एहन तऽ नहि छै कि बतियेबै। धन बीत नहि छै, खेत छै पथार छै, एक कट्ठा केम्हरो के घसका देती तऽ बढ़िया महल ठाढ़ भऽ जतियै। तऽ ठीक छै रख ना। काटू ना माँ के राख हाँ, देला। रख रख, बतियाबो फेर बाद में, अतौ तऽ बात करा देबो। ठीक छै समझा दिए। भऽ गेलै खाना पीना? हाँ खाना पीना की होतै, माँ के फोन केने छलियै। अच्छा। जेकर मनसा नीक रहै छै तकरे मौगी ने रानी बन के रहै छै। ई बात तऽ एहि छेबे दुनिया में करत। सुख विलास करै छै। कहियो भेलन से? ईंटा सब बुझाइ छै एक टेलर ईंटा छी। आँ तऽ गिरा कऽ राखथिन तऽ धयल रहतन से पहिले सब लऽ गेलै चोरा के। कहलियै की आब गाँवमे ककरो खर के फूस के घर छै? नहि, ककरो नहि छै। एहिमे सब कुछो के डर जकरो पाइ नहि छै पताई के डर से की कहै छै खेत पथार बेच लै छै, इकट्ठा हटा लै छै आ घर घरारी कहि देलियै आ की कहै छै अपन घर बना लै छै। जे भूखल की दुखल तऽ आदमी जे रहै छै अपने घरमे अबै गृहमे तऽ लोक रहै छै ने। कहलियै कि हटा दितियै, हवा बिरो के दिनमे रहै छै तऽ अगलगी के डर रहै छै खर पतार के घरमे, आ ओना कुत्ता बिलाइ चोर चुहार के डर, पानी मुनी होइ छै तऽ चुहै के शौखो श्रद्धा होइ छै ने आदमी के। अपना न मन होइ छै लोक के पक्का कोठा में रहिती, हाँ न रहिती व्यवस्था करऽ वाला तऽ कोई बात नहीं छै, दिन कटती अपन, दिन कटती अपन। कि हमरा घरवाला के औकादे नहीं छै कतऽ से बनती की, जकरा जतबे रहै छै ओतबे। लेकिन एतऽ तऽ औकादो छै, लेकिन मन के बदमाशी छै ने। ई हमर बाबा पुरखा बनेले छी ना, ई नहीं टूटतै, एतऽ महल नहीं बनतै। तऽ बाबा पुरखा लोक के खोपड़ी बान्हि कऽ जाइ है तऽ लोक खोपड़ी में रहै छै सब दिन। से पहिले कहत कि जेहन भगवान औकात दै तेहन लोक काज करै छै, कोनो पाइ नहि छन किया न बनेथिन से कहू पहिले। की जाने बाबा के माथ में की ढुकल छै। रे हमरा नैहरा में 12 गो रूम आ तेते बड़के छत जे की कहू। आ लोक के छत रहै छै, लोक चाउर गहूँम फल्ला चिल्ला चाउर एते धो देलक आ धो देलक आ अथी के झाँपि देलक। जे बगिया खाइके मन होइ छै, पूरी खाइके, जे चीज मन अथी चरौरी दनौरी लोक अपन पार धयल रहै छै ओहिपर। आइ ठिन देथिन ई माटिमे रहतन कोनो चीज से कहत पहिले। रास्ता पेरा भेंट होत ने हाँ कहबै किया न बनेथिन। हमरा लड़के गेलैया कहबै बुझलखिन, लड़के गेलैया कि तोरा कह पर हम नहीं चलऽ वाला छियौ, इएह घर रहतै एकरे मरम्मत करबै। हुनका कहला से भऽ जेतै, ई अपन तांडव खड़ा करिहत बुझलखिन। आ हमरो भेंट हेथिन कि ने तऽ कहबै घर के ने बनाबै छै से पहिले कहब, तऽ के बिना घर के छै ई टुटली बरैया में के रहतै? कहथिन हम नहि रहबो मर्दाबा, भागि जेबो हम ओतऽसँ। सब किछु कहलियै, भात चढ़ेले छियै, कहलियै बुझलखिन बैसू ने जे तब अबै छी भात पसा के। की के ई जाइ छै तऽ भात पसबै लए तऽ हम बैसल रहू ताकि हमहूँ की कहै छै चलि जायब। से पहिले हमरो अङ्गनामे काज अछि, हिनके भेंट करै लए आयल छलियनि, कोनो बेरोजगारी थोड़े छी। आ भेंट होतै तऽ कहबै किया ने बनेथिन, नहि बनेथिन, एहन जबरदस्ती छै। लोक सब बाप दादा के निशानी के मिटबऽमे कते मन लगै छै। कहलहुँ हँ जेना जे घर जे हँसि रहल यऽ अहाँके, मने घिना घिन भऽ रहल यऽ, अच्छा लगैए अहाँके? अरे कनिया अहाँके कहै छथि ने से पक्का वाला घर बनाबऽके लेल, तऽ बना नहि देबै तऽ कहिया बनेबै बताउ? अखन नहि बनेबै तऽ कहिया बनेबै? की भेल? यानी तोरा हमर कनिया कहलकौ? अरे कनिया अहाँके नहि कहलकै तऽ केकरा कहलकै? हँ हमरा कहलकै तऽ पूरा गाँवमे हल्ला यऽ, एते पैसा जे रखने। आइ काल्हि के छौड़ा सबके, आइ काल्हि के मौगी सबके, नवका नवका मौगी सब जे छै तकरा सबके जे छै ने पता नहि, हमेशा टीवी देखैत रहै छै, मोबाइल देखैत रहै छै, ताहिमे जे देखलक ने रङ्ग बिरङ्ग तऽ ओकर सबके दिमागे उल्टल रहै छै। आरो हमरा एकटा कहतौ, बाप दादा जे अरैज कऽ गेल छै निशानीके तोरामे तऽ किछु नहि लगै छै, लगै छै? बाजू बाजू। किछु नहि लगै छै, ठक्का मारबै तोड़ि देबै, लेकिन बादमे बड़ पछताए पड़ै छै। आरो हम ओ घरके तोड़ि देबै, हमर बाप दादा बना कऽ गेल अछि। बाप दादा जे बना कऽ गेल छै तऽ अहाँके कहाँ केओ कहैया कि बेचऽके लेल? हैं कहै छै ने कि टूटि गेल छै तऽ ओकरा बढ़िआँ जगह बना दियौ, सएह कहै छथि ने? हैं आरो पक्का घर नहि, पक्का घरमे एहन कथी छै? कथी छै? कथी नहि छै पक्का घरमे? कथी छै बताउ? सबके गाँव में पक्का के घर बनि गेलै और अहाँ एकलौता, ओते पैसा है अहाँके पास में और अखन तक अहाँ फूस वाला घर में छी, अते दिक्कम सिक्कम करै छी अहाँ। एहि दुआरे जे हमर बाप दादा के अर्जल अछि, बाप दादा के बनायल अछि। हँ आ हमरो हमरो बते उमर भऽ गेल बौआ, ओहिमे जे आनन्द आबै छै आहा हा हा, कतबो गर्मी भऽ जाय। सुधरऽ वाला छी अहाँ, नहि सुधरऽ वाला छी। रखने रहू पैसा, ब्याज पर लगबैत रहू, ओ पैसा जे छै लऽ कऽ जायब। भोग नहि करू, सुख नहि भोगू। एहिमे सुख कोन भोगऽ के छै? ए जखन जखन बड़ गर्मी होइ छै ने तऽ लोक हमरा घरमे आबि कऽ जे छै ने 10 मिनट 1 घंटा बैसैया, थूक फेकऽ अबैया, थूक फेकऽ अबैया। पक्का के घरमे रहब, गर्मी आयल, हँ ओम्हर से गरम लागत, ओम्हर से गरम लागत, ओम्हर से, ओ चीज नहि छै। हँ नहि छै। जाउ तऽ ठीक ये। हमर घर छै, हम बनाबी नहि बनाबी, गौआके किया करेज फटै छै? करेज नहि फटै छै, एकटा सुझाव दै छी। सुझाव दै छी हमरा। सुख भोगब, अपने कनिया रहब। हमरा नहि सुख भोगके बाउ, नहि सुख, अहाँ सब सुख भोग पक्का के घर में टाइल्स लगा लियो, फ्रिज लगा लियो, कूलर लगा लियो, जे लगवा के लगाओ। हां हवा तब आयल ने त उधियाइते चलि जायब। ए ए उधियाइते तखन चलि बाबा जायब। दादा के मिले छै ने घंटी काका त कहै छियै रुपैया खर्च किया ने बनेथिन रुपैया रहतै त बादो में काज देतै काका रुपैया खर्च। हां की कतऽ जाइ छथिन बरबराइत गोर लगै छियै? कतऽ जायब, कनि जाइ छी खेत पथार के देखबै। हां आ फेर उम्हर कनि देर रहब आ चलि आयब घर में। सुनौथ हां घर नहि बनेथिन बाप रे से कहत पहिले पाइ जे रखने छथिन से पाइ राखि कऽ कि सुदक सुद जोड़ जोड़ कऽ जे लोक सब लै छथिन आ एतेक पाइ छनि जकरा नहि रहै छै से तै बथे जाइ छै। हिनका जे पाइ बड़ पाइ छै हमरा तऽ पाइ नहि बड़ पाइ छै। ई कंजूस नंबर 1 छथिन, कंजूस नंबर 1 छै जे निकाले है से छथिन, घी निकाले छथि बुझलखिन। पक्का के घर बनबियै तऽ नहि पक्का के घर बनेथिन 10 लाख रुपैया लाबऽ ना। हिनका अपने सन 10 लाख नहि रहितन ना तऽ करतियन मदद गाँव घर में रहि कऽ, लेकिन हिनका पास खुद अपने छन 50 लाख रुपैया। हमरा एकटा चीज नहि समझ में आबैया। हां ओ बिकौआ छौड़ा भेटल ओ से हमरा कहे आकि पक्का के घर किया नहि बनबै छ, पक्का के घर किया नहि बनबै छ, टुटलाहा मरैया में रहै छ। है ओ सब की जानऽ गेलै बाप दादा के निशानी निशानी होइ छै। आइ काल्हि के तऽ देखै छी कि माय बाप मरि जाइ छै तकर फोटोओ घर में से हटा दै छै। हम ओहन विचारधारा के लोक नहि छी। देखू काका बुझलखिन ई जे कहै छथिन बाप दादा लोक के खोपड़ी बान्हि कऽ जाइ छै, बाप दादा लोक के खाय के उपाय नहि रहै छै, बेटा पोता होइ छै तऽ अफसर इंजीनियर बनि जाइ छै, तकर मतलब उएह पर थाप धयल रहै छै लोक के। कहै छै ने जे झोपड़ी में रहि कऽ अफसर बनलै, अफसर बनलै तऽ झोपड़ी में रहि कऽ अफसर बनलै तऽ हिनका कोनो उपाय नहि छनि से पहिले कहत ना। ई घर बना लेथिन तऽ नीक रहतन ना, पानि हेतै बुनी हेतै कतऽ जेतै? तोरा घर में जाइ छियै पानि बुनी होइ छै तऽ तोरा घर में नहि ने जाइ छियै। फेर देखथुन मुँह सम्हारि कऽ बाजल करथुन हमरा घर में किया जेथिन से कहत पहिले। तो सब हमरा हमरा जनानी के तो सब कान भरि भरि हम गेल छलियन घरे बुझलखिन, हमरा कहलथि हम तैं कहलियन अते दिन लऽ कऽ ओकरा ओही घर में बियाह कऽ के एलै, अते साल भऽ गेलै ओही घर ओकरा नीक लागे। आब एकटा गेल दूटा गेल है घर किया नहि बनबै छी घर तऽ ओहि मौगी के मोन नहि बढ़तै। अरे सबके सेहनता लागै छै, मोन कथी बढ़तै? सबके होइ छै कि नहि जे हम अपन घर बनाबी, लोक के तिलौरी जनौरी तनौरी होइ छै से सब लोक पारै छै, लोक धान गहूम सुखाबै छै, सुतै पड़ै छै। जकरा नहि छै जकरा नहि छै पक्का के घर से तिलौरी आ जनौरी थोड़े कर, जकरा नहि छै उपाय से दोसर के छत पर जाके कऽ लै छै बुझलखिन। आइ काल्हि लोक मर्ज में अंगना में नहि जाइ है करे ला। तोरा छत पर गेला हमर कनिया के सुखबै ला, हमरा छत पर जेतै तऽ किया ने सुखाबऽ देबै, लेकिन हिनका उपाय नहि छनि। हम बाप दादा के निशानी के हम अपना जीते जी ओकरा नहीं। हाँ ओकरा नीक जकाँ बना लेबै। आ पक्का घर के कोनो वैल्यू छै नहि, वैल्यू नहि छै। गर्मी में जाले पंखा नहीं लगायब मर जाइ कि नहि तऽ सारा पर लाद के उपाय लऽ जाइ है तऽ बुझलखिन, आ वएह सारा में काम देतन। पाइ के चिंता नहीं छै, पाइ के चिंता नहीं छै, पाइ के चिंता नहीं छै, अपन सोच के चिंता छै। बाप दादा के जे बनायल हवेली छै तकरा नहीं तऽ कोन हवेली छै? पोखरिया पाटन पीटल छै से उ टूट रहल छै। जे मजा ओहि घर में छै पक्का में छै, पक्का में छै मजा, घर में छै केना लाइन कनि कनि काल के लेल कटि जाइ छै तऽ पंखा लऽ कऽ दोसर के दूरा पर बैस कऽ होकैत रहै छै। जा तऽ कनि देर कटि जाइ छै, लोक के गर्मी लागै छै, लोक कऽ लै बुझलखिन। हमरा कनिया के कान तान नहि भरल, कान किया ने भरबै? कहलियै हन जे कहथिन जेना तेना घर में ठार कऽ दियत, घर में खाना बना के तैया वएह रहतै कि हम ही रहबै घर? हां इएह रहथिन कि हम ही रहबै? पक्का बना दियौ, नहि बना देलखिन ना तऽ घर आई पक्का बना दियौ, काल्हि कते ई लगा दियौ, ओ लगा दियौ, ई लगा दियौ, नहि ओने पाइ राखू तहिया का बाप दादा के परथाप लऽ कऽ चलै छै। बिस्कुट के डिब्बा ऊपर ले लेबै भतीजा ला। की कहै छै? सब किछु रख लेलियै, निकलि जाइ छी घर दुआर। ई पता नहि कोन जनानी ये सौंसे गाम। कतऽ जाइ छी? नहिरा। अचानक नहि मायके किछु भऽ गेल? केकरो किछु नहि भेलैए तऽ अचानक नहिरा? हमरा मन भऽ गेल जायके तऽ जायब, जँ एतऽ हमर कहने नहि कोनो मानतै, जे हम चाहबै से होइए नहि सकै छै तऽ की करतै? बुझि गेलियै। कथी नहीं अहाँके बात मानै छी। अब अहाँ पक्का के घर अहाँके कहै छी बनावला, एहन तऽ नहि छी कि अहाँ गरीब छी। लऽ दऽ कऽ पक्का के मकान, पक्का के मकान जम्हरे जाइ छी सब एकेटा बात, कक्का पक्का के मकान किया ने, आ ककरो से रुपैआ मंगे छियै तऽ कोई साथ 1 रुपैआ देला तैयार अहाँके नहीं रहै तऽ दैत लोग। हे बाप दादा के अड़ल जमीन के बेचू। हाँ तऽ की भऽ गेलै, सरकार हड़प लै छै, रोड ओहिमे लऽ जाइ छै, पाइ कौड़ी नहि दै छै तऽ की कऽ लै छै लोग, पब्लिक की कऽ दै छै सरकार के। हाँ जाय वाला धन तऽ ओना बहि जाइ छै। हैया एहिमे की कमी छै, ओते हम नहीं बुझै छी। देखू पक्का के घर बनायब तऽ ठीक छै, ने तऽ हम जाइ छी, जहिया अहाँ पक्का वाला घर बना लेब तहिये हम नहिरा से आयब। अब ओते प्रवचन नहीं दिअ। यानी सौंसे गाम में लोग के ढिंढोरा पीट देलिए, बेइज्जती करा देलौं हमरा। हम नहीं जाइ छी ककरो हरिया में ताकल ककरो अंगना घर। हैया हम मरि जायब ना तऽ सबटा सम्पत्ति अहीं के हैत, नीक जकाँ पक्का के घर बना लेब। है कनी दिन रुकू ना, हमरा नहीं चाही फूस वाला घर, हमरा नहीं चाही खर पताई वाला। हमरो शौक है, श्रद्धा है ना, हमहूँ दुनिया के लोग के देखै छी कि नहीं। यानी हम पक्का के घर नहीं बना देब तऽ घर में अहाँ नहीं रहबै? ना, हम नहिरे में रहब। नहिरे में रहबै? हाँ, जब बना लेबै तऽ चलि अबै। यानी बाप दादा के गर्दन पर चक्कू चला दिए। ए ई सब कहावत होइ छै, बाप दादा, बापो दादा के पुरखा न बनेले रहल होतै जे तोड़ के ई बनेने होतै। अही घर में हमर जन्म भेल है, एतेटा से लऽ कऽ एतेटा ही घर में हम भेलहुँ, सारा सुख हम एहि घर में, एहि घर के कहै छी तोड़ि दै लए। है ओते हम न प्रवचन। अरे सुनू ना, सुनू ना। है कथी सुनू, तामस उठेले छी। अच्छा चलू, आब बुझि गेलियै आके मौगी के आगाँ जे छै ने मरद जे छै अहिना लाचार भऽ जाइ छै। लाचार के में कोन बात छै? आइ काल्हि के मौगी सबके कहल यदि नहीं मानब ना तऽ घर तहस नहस भऽ जायत। अहाँ पक्का के मकान चाहै छी ना? आइ राखू बैग, राखू वही के बात। अरे तऽ एखने सीमेंट आबि जेतै, आइ एखने बालू पहिने सकारबै तऽ की एहि ना कहि तऽ देलहुँ। है काल से हाथ लगाबै? आब करबै कथी, अपन हारल बहू के मारल लोक ककरो कहै छै। अरे ओते प्रवचन नहि दियौ, काल से हाथ लगा रहल छी तऽ बाजू। चलू लगा रहल छी, अहाँ जितलो हम हारलहुँ। पैर हाथ धो ली, रोटी आ मूँग के चटनी कर लै छी खा।